मलंगिया महोत्सवमे छी आओर 5 दिवसीय कार्यक्रम प्रायः आब अन्तिम क्षणमे छै, समापन दिस अग्रसरित। जे रिकॉर्ड बनलै या फेर जे ई तमाम तरहक चीज हमसब देख रहल छी साक्षी, ताहिके सूत्रधार प्रणेता हिनके ब्रेन चाइल्ड, जाहिठामसँ ई सोच जन्म लेलकै आओर एतेक पैघ स्तरपर ई आयोजन भेलै। एतेक टाके आयोजन सोचि मात्र लेनाइ ई अपना आपमे एकटा भीरहगर बात छै, दुरूह काज छलैए आओर तैँ ई चीज गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्डमे सेहो भेलै। बहुत गोटा प्रसन्न छथि, किछु गोटाके मोनमे किछु कचोट सेहो हेतनि, लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे एकटा लक्ष्मण रेखा खींचल गेलै ओ हमरा लगैए जे दीर्घकालिक ई एकटा लक्ष्मण रेखा छै। बहुत बहुत स्वागत अइ ऋषि भाई, हमरा संगे छथि, बहुत बहुत स्वागत। नमस्कार। नमस्कार। केना सोच एलै आओर कोन तरहे एतेक दुरूह काज सोचलियै जे करबाक छै? मलंगिया जी हमरा सभक गौरव छथि, अहाँके पिता छथि तऽ दोहरा गौरव भऽ जाइत छै। तऽ पिताके श्रवण कुमार बनिकऽ एकटा ट्रिब्यूट देनाइ हुनकर नामके गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्डमे, ओहि मादे हम मिथिला मैथिलीके लोकसभ सेहो गौरवान्वित भऽ रहल छी। केना ई सोच एलै? देखियौ, हम पिताजी बहुत लिखने छथिन, सब बुझै छै, मिथिला मैथिलीमे सब जनै छथिन। हमरा कि जे हिनकर जे मिथिला मैथिलीके काज छै ई वर्ल्ड जनै, तऽ एकेटा एम रहै कि जे मलंगिया जी जतेक मिथिलाञ्चलके लेल केने छथिन, मैथिली साहित्यके लेल केने छथिन, ओ मिथिलासँ बाहर जाइ। तऽ वएह एकटा विजन रहै कि मिथिलासँ बाहर कतऽ जाइ, तऽ पूरा वर्ल्डमे जाइ। तऽ हम गिनीज वर्ल्ड रिकॉर्डके अप्रोच केलियै कि एना एना हमसब प्लान कऽ रहल छी। तऽ ओहो मतलब ओ सोचिके एकदम आश्चर्य लगलै कि एक राइटर का लिखा हुआ 35 नाटक आप कैसे करेंगे और 5 दिनमे? कहलियै सर करेंगे, कोशिश कर रहे हैं। फेर हमसब गेलहुँ हुनका लग, आई जी एन सी के चेयरमैन जोशी जी लग। हुनको आश्चर्य लगलनि कि इतना बड़ा फेस्टिवल आप कैसे कर लेंगे? तऽ हम कहलियै सर ठीक है, कर लेंगे, अच्छा है। तऽ हमर एकेटा रहै एम कि मलंगिया जी जे काज केने छथिन ओ लोकके सामने अबै। एहि फेस्टिवलमे अहाँ देखने हेबै कि 35टा नाटक 35 गो संस्था आबिकऽ केलकै। तकर बाद मोर देन 50 जे छै अहाँके सत्र सब चललै आ सब सत्रमे अलग अलग वक्ता सब मैथिली साहित्यके लगभग 10,000 मैथिली आ किछु अन्य भाषा 10,000 पूरा फेस्टिवलमे विजिट केलखिन। ई सोचिकऽ नहि लगैए जे ई बहुत दुरूह काज भऽ गेलै? हँ, लगै छै, लेकिन दुरूह तऽ नहि होइ छै। हमही टारगेट छै जे नेक्स्ट किछु आओर करबै। अखन एकटा गिनी छै, आओर किछु हम प्लान केने छी कि एकर अलावा 2टा गिनीज हम आओर अप्रोच केने छी। हम 3टाके लेल केने रहियै, तऽ एकटा अखन भेटलै, 2टाके लेल हम आओर अप्रोच करै, तऽ ओ नेक्स्ट फेस्टिवल एहिसँ बड़ा हेतै। तऽ हमर सबके ई एम छै कि दुरूह नहि छै। आब हमसब केलियै तैँ लागि रहल छै दुरूह, लेकिन अगर ठानि लेतै तऽ कोनो चीज दुरूह नहि छै। एक तऽ एतेक गोटाके एक सङ्गे जुटानी, ताहिके बाद मौसमके अलर्ट छलै, एतेक लम्बा ई परिसर छै, एकटा मंच कतहु आओर छै, दोसर मंच कतहु आओर छै, तेसर मंच कतहु आओर छै, एक समयमे 5-5 जगह अलग अलग 5टा डिफरेंट डिफरेंट कार्यक्रम चलि रहल छै। तऽ ककरो पानि, ककरो भोजन, ककरो टिकट, ककरो एनाइ गेनाइ, बहुत गोटाके मुँह प्रफुल्लित भऽ सकै छनि, किछु गोटाके मोनमे कचोट भऽ सकै छनि, किछु किछु गोटाके नाराजगी भऽ सकै छनि। तऽ ई 5 दिनका जे ई उत्साह आओर झंझावातके बीचके समय छलै, तकरा केना पटै छलियै? हँ, देखियौ, ई तऽ सही कहलियै कि लगभग 3000 साहित्यकारके तऽ हमहीँ सब टिकट कटेने रहियनि आओर को सबके एनाइ, सबके पिक केनाइ, सबके ड्रॉप केनाइ, तऽ हमसब ओकर होमवर्क बढ़िआँसँ केने रहियै। तैयो किछु आदमीके दिक्कत भेल हेतनि, ओहिके लेल हम क्षमा माँगै छियनि। अहाँके अगर दिक्कत भेल तऽ ओहिके लेल हम क्षमा माँगै छी, लेकिन हमर सबके कोशिश रहलै कि किनको दिक्कत नहि होइ। आओर हमसब पिछला एक महीनासँ ओहिपर बेस लेवलपर काज करै छलियै कि केओ अबथिन जेथिन, हुनका रहनाइ खेनाइ कतऽ। आब जेनाकि अहाँ देखबै, कमसँ कम हमसब 15-16टा होटल लेने छी। कोनो होटलमे 50 आदमी, कोनो होटलमे 10 आदमी, कारण 35 गो टीम आयल छै। तऽ 35 गो टीममे ऑन एन एवरेज हरेक टीममे 25 30 25 30 कऽ कऽ लोक आयल छथिन। तकर लोकल साहित्य बहुत कार छथिन, तऽ अपन मैथिली साहित्य बहुत बहुत मतलब सब आयल छथिन। तऽ हमर सबके बेस लेवलपर जेना हम रही, प्रकाश रहथि, पवन भाइ रहथि, अजीत भाइके बहुत बढ़िआँ रोल, ई सब बेस लेवल बहुत मेहनत केने रहियै। पिछला एक सप्ताहसँ हम तऽ एतेक पेन टू पेन मेहनत केने रहियै कि ई काज अहाँके, ई काज एनाके। तऽ ई सब टिकटमे हमर पवने भाइके ततेक झंझट भेलनि बा ककरो बनै छै। आइके डेटमे अपन अहाँ बुझि रहल छी, बिहारसँ टिकट लेनाइ कतेक मुश्किल काज छै, लेकिन जखने वेट करैत जखने कन्फर्म भेलै तऽ तुरन्त तुरन्त टिकट लेनाइ। तऽ झंझट तऽ भेलै, लेकिन सबटा स्मूथली भऽ गेलै, एहन ककरो दिक्कत नहि भेल। मतलब आगाँ आओर करबाक छै, सएह ने? आगाँ एहिसँ बड़का करबै। चलू, बहुत बहुत शुभकामना अहाँके। धन्यवाद। तऽ अपने ऋषि भाइके सुनि रहल छलियनि हेँ। ऋषि मलंगिया कहलनि हेँ जे देखियौ, कोनो नमहर काज जे होइ छै ताहिमे सभके सन्तुष्ट कऽ पाबि, सन्तुष्ट कऽ देनाइ आ कऽ पेनाइ दुनू बड़ा दुरूह काज छै। कारण एहि दुआरे जे जखन एक जगहपर एक परिवारमे पाँच गोटाके अगर अहाँ ठीकसँ सन्तुष्ट नहि कऽ पबै छियै तऽ हजार 10,000के संख्याके अहाँ ठीकसँ सन्तुलित या सन्तुष्ट कऽ पेबनि ई सम्भव नहि छै। नमहर कार्यक्रम छै, ऊँच नीच किछु भऽ सकै छै, भेल हेतै, लेकिन जे काज भेलैए ओ अद्वितीय काज भेलैए आओर ई काज अहिना निरन्तरतामे होइत रहबाक चाही आओर इएह सुन्दरता छै, इएह सौन्दर्यता छै, दुनू चीज छै। तऽ बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर हमसभ उम्मीद करै छी जे हर विधामे, नाटकेटामे किए, हर विधामे अहिना गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्डमे चीज जाइत रहै या जाहि मूर्त रूपे हमसभ ओकरा स्थान देबऽ चाहै छी ओ हमसभ दैत रहियै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।